सबमे रौद लगा देलियै। भात फेंक देने रहितियै तऽ फेंका जैतै। आ केहन नीक भऽ गेलै, आब खायमे केहन लगतै पता नहि। कतऽ गेलै नहि गेलै कोनो ठिकाना नहि छै। आइ बुढ़बो नहि एखन तक एलै हँ। हम सब कहलियै सबचीजमे रौद लगा दै छी। एलखिन? की करै छै यहाँ बैठ के? किछो नहि। देखथुन कतेक नीक चरौरी भेलै। कहै छलखिन भात फेंक से दै तऽ लए। सुखि गेलै, बड़ नीक भऽ आ गेलै। देखथुन कतेक नीक भऽ गेलै। ई हँ, दू दिन तकरा चारि दिन साँझमे कनि नाश्तामे चलबे भूजि देबै, करतनि। बुझलियै? हँ, भूजि साँझमे देबै। खा लेबै। आइयो सब रौद लगा देलियनि हँ। ठीक ठीके छै है। ने? ठीके है। खाय वला बनि गेल है? हँ, खेनाइ सब सब चीज बनि गेल छलै। बेटा कतऽ गेल? नहि आयल हन? अखन तक कोनो पता। कहल में है देखा है, फुर्ती इधर से एहि कोना से ओहि कोना जाइत रहे। जा आ ओ तऽ हमरा देख के ओनाहितो छियारा काटैत रहे। ओना कऽ कऽ ओकरा हम कहलियै जे यौ, हमरा काल्हि खुना नैहर जाय दिअ। हँ, जे कि हम नैहर जायके चर्चा करै छियै कि एगो बात कहू तऽ इहो नहि जाय दै कथी छथिन। की भेलै नैहर में जे जेबै? किछो नहि भेलै हँ, साल भरि भऽ गेल, बहुत मोन औना रहल। तऽ जरूरी है नैहर जेनाइ? आँय, हियाँ छियै, काम काज करै छियै, बताउ, जे कुछ करै छियै, बैठ बुढ़बा हाथ पैर नहि चलबे है। काम काज तऽ खाना करै बनायल छियै, हेतै? कोनो हम महीना 2 महीना के लेल तऽ नहि जेबै। हँ, 2 दिन 4 दिन जे- सब बेटी पुतोह नैहर सासुर। नहि तऽ जायब तऽ 1-2 दिन ला केना जायब? जायब तऽ 1-2 महीना ला जायब, नीक से जायब, लेकिन कोनो आ साल भरि से ई सब इएह बात कहै छथिन, बुझलखिन? हम जाय कि लोको के नैहर तऽ बेटी ना पुतोह है, कहाँ सब एते जाइ करबै? छै, हमरा जकाँ केओ नहि साल साल भरि आ 2-2 साल नहि जाइ छै। तऽ सबके एगो रूल नियम होइ कि आब जब मन भेल तब जायब। जब जायब मोन नैहर भेलै तब जायब। थोड़े ने जाइ छियै। हँ, तऽ अखन हमहूँ कहि दै छी, आब नहि जाय के। हँ, अखन तऽ हम नहि। जेबै, ठीक छै ने? आब जाउ। हम नहि अथी करबनि, हमरा अपने आ मोन छोड़ा के खराब कहलियै तऽ भेल। की करब? छोड़ा के जा जा। पता नहि कतऽ गेलै, नहि गेलै। से कनि कहि ओ देबै, मनसा डेंगा के नहि तऽ सोच करतै कऽ तखन ने। बुझलियै? तऽ सब डंगा के सब सोच कऽ दौत। बेटो तेहने छनि, बाप तेहने जब छै। बुझै छियै, ओकरो खाना उना नहि बनबे आबै है, हमरो नहि बनबे आबै है। कोनो सास तऽ नहि है कि सास कऽ के ताबे तऽ रखतै। एगो बात ई आँय? कहू जे कतेक दिन तक मतलब हम नहि जेबै? हँ, ये 2 दिन 4 दिन लेल नहि ई सब सम्हारि सकै छथिन? जाओ, भेंट मुलाकात करे ला किया नहि जेतै? लेकिन आब एकाएक जे कहबै हम काल्हि जाइ छी, आइए एकाएक जाइ नहि छी। कहै छियै, सब दिन तऽ हम कहै छियै। 3 साल भरि से 3 बेर 4 बेर कहलियै, लेकिन ई सब नहि जाय दै छै। हँ, तऽ आब जब बुझै छियै नहि जाय दे तऽ कहना जरूरी है। नहि, हम नौकर छियै ने एहिठाम सबके जे हम सबके खेनाइ बना कऽ दिअ, कपड़ा लत्ता ई ओ सबटा करियै, अरे लेकिन बा, हमर नैहर एहिमे जाइके नौकर वाला नाम के बात होइ छै कि सब ये भऽ जाइ छै। आब ई अहाँके घर भेल। हँ, तऽ कुछ हमर दिन जे में घर गार्जियन भेल, अहें बनबै, अखन बर्बाद। तऽ हम घरके बेचा नहि रहल छियै, ठीक छै ने? बेच नहि रहल छियै घर, उठा के नहि लऽ तऽ कऽ हम चलि कहाँ जेबै। कहै छी? आँय, दोसरो के पुतोहु के देखियौ, अपनो देखियौ। हँ, सबके देखै छियै। ई सब देखथुन दोसरके ससुरके, केहन बढ़िआँ लोकके पुतहु जाइ छै घुमै लए फिरै लए, नैहर सासुर जतऽ मोन होइ मतलब छै ततऽ। जते हम बुझै छियै हमर पुतोहु समझदार है, ओते अहाँ बर्बाद भए हम गेल। भरि दिन, एक बात कहू तऽ भरि दिन हम रहै छियै अकेले। हँ, तऽ की हमरा अहाँके केना नौकरानी मोन 10 गो करैया? आदमी बात फतक्का करै ले आँय अकेले रहै छी? हम हिनका सबके दियन खेनाइ बना थोड़ा के कहलियन टीवी आब लगवा दै है। हमरा टीवी नहि देखैत हमरा रहब। नहि काज टीवी टावर देखे के, ठीक छै ने? हमरा नहि जरूरी। ये नेंगरा के जो ओतऽ जाइ छियै कहियो कता देखे ला तऽ केहन झनका के भगा दे है। तऽ कहत जे हमरा देखे के यऽ, से कहत। हाँ, हम एबै देखे ला। ये बुढ़ौती में हम आब वएह टीवी आ टीवा देखब। आ तऽ नहि देखथिन तऽ रह देथुन। हमहूँ नहि साँझ सामुन खेनाइ तेनाइ किछो नहि बनेबै, ठीक छै ने? नहि देबनि अखन बना। बनेलियै हन? अखन बनेलियै, नहि देबनि खाइ लेल, जाउ। देखै छह? जेना हिनका सबके नहि मोन होइ छनि हमरा नैहर जाय दै कऽ, तऽ नहि, हमरो नहि मोन होइया आब खेनाइ दै। तऽ आब नहि कहलियै तऽ आब खाइ लए जेतै। हँ, नहि देबनि, जाउ लऽ लो। तऽ छोड़ दियौ, खाना नहि बनतै, कोइ नहि खेतै। हँ, नहि बनतै, रहऽ देथुन, छोड़ि दियौ। और मेठर और मतलब मेठर कहि हम दियै कि करै हँ छी। जाउ तऽ बड़ नीक। ई सब आँय? बज्जर गिरबै छी जाय कि हम कतौ बज्जर गिरबै। मुँह कथी लै छी की? ये जायके है ने तऽ चुप्पे चापे कहियो निकलि जाओ आ रहू वहीं पर, जहिया मन होतै किया तहिया रहबै? छोड़ा जायत लाबे। हँ। बुझलियै? आ किया चुपे चाप निकलि कऽ जायब? चुप्पे चाप किया पूछै छी? किया? जब पूछे के मतलब की भेलै कि हम हँ ऑर्डर तऽ देब तऽ गार्जियन बुझै छियै ताहि दुआरे पूछै छियनि। तऽ ठीक छै गार्जियन के ने? वैल्यू दै छियै? हँ, तऽ एहन आँय? गार्जियन के कोनो वैल्यू कते वैल्यू? जब माना केली तऽ माना केली। हँ, जहन गार्जियन लायक रहतै तखन ने वैल्यू देबै। हँ, हम तऽ की कहू, अखन हम गार्जियन लायक नहि छियै। अहें गार्जियन बनि जाउ, गार्जियन बनि जाउ। गार्जियन बनबे करब की? की बनबे हेडक करब। रहे गार्जियन के से पता है? हँ, बाप रे, ये की कते चारों कते चौहद्दी के टेंशन दिमाग में छलै। रखे पड़े है, चारों चौहद्दी। बड़का चौहद्दी जाउ तऽ। गाड़ियो वाला सब हँ, एते जाउ देखी, तऽ, देखी, जाउ, छै ने? जाउ। नहि, नहि देबनि हम खाइ देख लेल। छा हम नहि देबनि ये खाइ लेल। बाप रे। परसू खुना के जे छै ने, परसू भोरे तैयार भऽ जेबै, बुझलियै? 8 बजे छै गाड़ी आबि जायत, अपन चलि जायब नहि। आब परसू हेतै गाड़ी एतै? हँ, राति मतलब मे तोरो कने विचार रोजगार। ठीक है तऽ नहि, अखने चल जाओ रे, हेलीकॉप्टर कऽ दी ना, इने गिरवा दी। एक तऽ हम जाय नहि देबऽ चाहै छलहुँ हँ, आँय, ऊपरसँ अहाँ 58 के एहिके मतलब है कि दुनू पहिले विचार कर लेने छै। ओ आँय? विचार नहि केने छलियै। आ तब बुढ़वा के तऽ उकटि पुकटि देलकै, जब आके जेतै लेकिन गाड़ी बात दऽ के। हम देलियनि हुनका गारि बात के ई देलथि हन। आँय, की कहले रखने खाय ले रे आउ सुन बात हम एकरा मना केलियै अखन कोनो काम नहि धाम छै तऽ नैहर कथी बस। लए जेतै हैं? तऽ हम कोन बेजा अभी जे छै कानऽ लगै छै खीजऽ लगै छै कहै छै खाने नहि बनेबै तऽ की करियै आब हैं तऽ एहिसँ बढ़िआँ भाय चलि जो सब चलि जाइ छै जो नैहर एगो हमही टा थोड़े अरे जाइ छियै। खाना नहीं ससुर बनबै जे छै से मारै नहि। जे- अखन हमरा कहलकै हमहूँ कहलियै कोनो काम तिहार हो तऽ जायब आब कहे खाना बनेने छी लेकिन देब नहि। आ कहि रहल छै परसू बुक करि कहे छै नहि परसू नहि बता हँ तऽ जे जे कहू कऽ दी हमहूँ जहन अहाँ सब खाय लए एबै मांगै ले तऽ कहब अखन नहि देब रातिमे खायब तऽ तहन के एकटा मुँह बात हैत? बताबू अच्छा एकटा बोली बात जे बताबू। चहरि बैठ के निकलै छै। हमर बोली चहिर बढ़ि के निकलै छै बाप के पहिले शांत करा लिअ ठीक छै ने ए, अहाँ शांत होउ ने हैं? नहीं पहिले हम बीपी शान्ते छी। बीपी हाई कऽ दियौ आ तब शांत करा लिअ हम शान्ते अरे छी कोनो रास्ते रुके हो आब एलियै कनि खाय उला जीते खाइत कला में कहिते आँय? आ कुछो नहीं पहिले अपने फरमाइशी फरमाइशी जा रहे खाना नहीं हैं खेला खाना नहीं खेला नहीं दे तो तब रे अखन सब बुढ़वा मुंह फेंक खाना खेला नहीं दै छै कहीं नहीं जाए हैं? ये कोई बात भेलै रे जाके अपने से निकालि नहि लेतै हाथ पैर नहि देखै छै छौ? बुढ़वा के देखो आब जाके अपने अपने से सा- निकालू अपने से काटि लेबै ये काढ़बे करतै काढ़बे करतै बुझलियै नहि ना। दियौ सब चीज के ठीक छै तोहर ने? मन रे हँ तऽ अहाँ जे छै मन रखने बढ़ा रहै चढ़ा छियै दे। हैं? हम सब चीज मे खाली रौद लगा दै छियै हँ हमरा की पता जे परसू खुना गाड़ी मिलत अहाँके ओ अहाँ तऽ आइ सीट नहि बीट मिलत। भऽ कऽ तैयार अरे छी जब माय परसू बनेने है। जेबे करते आइए खोज के किया ने माय चल, बनेने? गाड़ी कालो नहि भेट खटक रहल रहल छै हैं? आँय? कथी माय पकौड़ा बनेने हेतै? से कही से कही पकौड़ा बनेने छै माय तऽ माने हमरा माय पर नहि गेल करू ठीक छै ने गे तऽ गाड़ी नहि रे, भेटलियै हम बहस तोरा आरके सुन जाके छै परसू परसू जेतै कि नहि जेतै से परसू बता तो कल आप कैसे जी खाय ले हमरा दूरा पर लके आब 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 कहिया हम नहि जेबन लोक दूरा पर जेतै बेटा ठीक छै ने हम देखै नहि छियै? हाँ हाँ पैसा रहू तो